अलग भेटै है, बुढ़वा पिलसुम अलग भेटै है, बुझलियै? हाँ। ओहिके बाद कोटामे के चाउर हे हम नहि खाइ छी, दोसरे तेसरे आदमीके दऽ दै छियै। जब घर में कोई हेबे नहीं तो के खाइत? अकेले कते ठूसब? ताहि दुआरे ने कहली, अहाँ जे हमरा संगे जोड़ी बंधन कऽ लितियै तऽ सबटा राजपाटके मालिक अहेँ बनि जैतियै। आ की अहाँ धूपमे टिकला बेच रहल छी? आँय? हमर काम है तो करू ना। हे दू ए दूगो रोटिए पकाबे दुआरे अहाँके हम जे लेहोरा कऽ रहली हन, आरो कोनो बात नहीं है। अच्छा, और कोनो हाँ। बात नहीं? दूगो रोटी दुनू आदमी बनैती आ हाँ हाँ ही ही कऽ कऽ खैती, बस, आर कुछो नहीं। हमरा पहले टुकला बेचे के हाके। आइए समझबै छी तऽ बात नहि बुझाइए, कनिको माया नहि उपजैए ई बुढ़बा पर। 40 रुपये से पता है ई 5 किलो आम के कते पैसा होता है? सबके पाइ हम दऽ देब। तोहरे सबके से भऽ जेतै? नहि नहि, ई रहए दियौ, हम अहाँके सबके पाइ दऽ देब। हाँ, अहाँ हमरा से पहिले हमरा पैसा दू सब आम के। तऽ हमरा से सगाइ करबै? ठर सगाइ। ठर सगाइ? हाँ, कहलहुँ ने 12 बीघा के मालिक छियै हम अकेले, ओहिमे हमरा कोनो दोसर भाई के हिस्सा नहीं है। पहिले हमरा आम के पैसा दू, तकर बाद कोनो बात। नहीं बुझै छियै बात, किया नहीं बुझै छियै दुनू आदमी? पहिले हमरा आम के पैसा दू, एकर बाद हम कोनो बात करब। हालिया अहाँ जे कहैत होबै। अच्छा ठीक है, ठीक ठीक है। फोन कहाँ गेलै रे भाई? अच्छा, अबै छी घर से, हम घर से अबै छी। ए बाप रे। My गे my, ई बुढ़वा तऽ बड़ जिद करे है। हमरा कोई नहीं है, एना है ओना है, एते धन संपत्ति है, एते पैसा मिले है। निमन मौका है के ए बुढ़वा के बढ़िया जगह ठोक ले छै। हम आमो सबटा कीन लेलकै है, तब चलि जेबै आराम से घरे। कते खुश होते हमर मर्दाबा। आय हाय, हम आपसे खुश भऽ जेतै आइ पैसा देख कऽ। ठोक ले छै बुढ़वा, सुनि नहि ले। कहाँ गेलू? हम कतौ नहि गेलियै, एतै छियै। हाँ। हलिया अरे, हमरा पास में तक बुझो खाली पाइये पाइ है। हाँ, तऽ हमरा आमके बुझलियै? पैसा दऽ दू ना। अरे हम तऽ लगानी लगबै छियै, लोक सब अबै है, गरीब दुखिया सब हमरे से मांगे ला चलि अबै है आ सब आदमी के चला दै छियै। तऽ अकेले कथी कर? आ जँ ई अपन आदमी अहाँ भऽ जेबै तऽ जे जे गहना नहि है अहाँके देह पर, सब ने अहाँके छाड़ि देब। हालू, ई लिअ 200 रुपैआ। ई तऽ आमके पैसा मात्र भेलै। ताहिमे अहाँ कहै छलियै ओते पैसा बूढ़ा पिलसी मिलै है, ई मिलै है, ओ मिलै है, 1 रुपया बेसी रे नहि ओ तऽ देलियै। आम के देलहुँ हँ ना। 1 रुपया बेसी कहाँ देलियै एहिमे? तऽ ओते पैसा है अहाँ ला, तऽ ताहिमे बियाहे करै छी हमरा से? हमरा लंग रहू ना। ठरका कथी कहलियै अहाँ से? सगाई करै छी। ठरसा गाय, ठरसा गाय। हाँ, ठर सगाई करै छी, 1 रुपया बेसी कहाँ देलियै गा? एहने मे ठर सगाई करतै? हे, ई लिअ, हालू 2000 रुपया पकड़ू, पकड़ू 2000 रुपया। हमरा यहाँ चैलेंज नहीं करू। हाँ, अरे नहि ओ करब। तऽ आम के दाम छलै, आब अहाँके फेस के दाम देलहुँ हँ, बुझलियै? हमर फेस के दाम? हाँ। अच्छा। एते अहाँ गोर भूरा के लगै छै, गोर भूक भूक जेना बुझाइए जनरेटर के मरकरी नहीं तऽ बढ़ि रहलियै हन। हाँ, पूरा तऽ हम दिल- छेबे छी सुंदर नहि? पूरा दिल अहाँ पर आबि गेल है। चलू ना। अच्छा ठीक है। अंदर में पहिले बतियाइ अहाँ आम राखि लू आ हम जाइ छी पहिले ई कनि घर वाला के कथी कथी देखै छी, कथी करे नहि करे, तकर बाद हम चुपके से निकलि जेबै। किया? घर